जो पूरा जल्दी छै ने। ने, सब चर्बी ने तोहर सटे गेलो ने खेला तब तो तोरे खाना चलते रहैया। अंगना में भनसा नहीं होइ छै 12 पहिले बजे तो आब पहिले अरे जेबो भाग कर अंगना में भले रहियो मुँह की ताकि जेबो भले कर रहियो जेबो कर घुरि के नहि आब हम कहि देलियै यऽ नहीं अबो कथी नहीं अबो 1 लाख टका लए के आबो। थूक थूक फेकै छौ नहीं हमहूँ अबो देखै छी निर्लज्ज जाइ छौ ओने बहुरिया कए लेबै ओने रहि तो जेबो हाँ हेरो जो जो करि लिअ के रहतो तोरा कोन कमी छै आइ काल्हि दुनिया के में रहतो तोरा लग कोन कमी आइ काल्हि दुनिया में भरि दिन ई ताश खेलबी आ बाप के कमे खेबी तऽ रुपैआ कमेबै कोनो कमी घर तोरा वाली तोरा बुते कमाल हेतो पेट चलाल हेतो तो जेबो कर ने तू ई तऽ कदे भौकै छै सुंघै छै तू ई तऽ सुंघै छै ट्रेनो में बैठबै ककरो लग बैठा देता भाना नहीं बैठा तो टॉयलेट में जाके बैठ रही है हाथ गोड़ जेना भगवान देने ने छै अपना टॉयलेट में जाके बैठ रही है मुंह कहते चल जाए जेना हमरा जाके मन नहीं छै तोहर को ऊपर चढ़ के आगे ऊपर चढ़ आ जब ही तो घुर के नहीं अभी नहीं अबो। और जो ना कमा के ला ना जा भनसा कर की गमे के क्या ना चाय बना दे छै पापा बस जा जल्दी कर देखै छी एक तऽ ओ एकटा लागना छलै बुढ़वा कहलकै की जे मतलब खो चलै छै खो चल जाइ दूओ महीना नहि भेलै सब चीज बैठा कऽ केबाड़ीमे राखि देने छै आ पोखरिमे माछ देने छलै सब पानि भए सुखा जाइ छै माछ देखै छै देखै पक पक मुँह बाबै छै भोरेसँ कल चलबै छै डेन पाकुर दुखा गेल लेकिन आब खतामे आब पानि बुझाइ छै कुछ एलै आब आब माछके जान। जनरेटर रे। अरे यार दमकल जे ठीक रहतै तऽ भए गेल। दमकल मे की भेल छै नहि भेल छै, मिस्त्री के लाबऽ पड़तै फेर। रे जनरेटर ले देखल बुआ, रे। ताकिए हमरो अंगना घर के एक रति देखिए हमरो वीरपुर वाली अरे मरी कथी देखै छौ सब चीज लए कऽ निकलल छी कहली खाए कऽ आबै छै देखै छौ कपड़ा तपड़ा बैग तेग सब चीज कथी भेलो गो ठुनकबो करै छै देखै छौ चेहरो से नहीं बुझै छी रे की भेलै। लड़ाइ झगड़ भेलो कतौ? तोरे भौजाइ से भेलै कहा कही। भौजी सँ? कहलकै जो पंजाब। तब कहै छै तब कहै छै ने मौगी टकना मुनसा एहने एहने सब कहै छै मौगी टकना मुनसा। ए गौ भैया मौगी के गोदाम छियै हमरा ओ तऽ बाप छै पाला सने कुंभकर्ण मौगी बसरा कहलको तऽ महाराज वएह नहि देखी देखै मौगी के बात में तू केहन एकदम से कपड़ा तोरा पहिर के मारैये लए छूटै छै। कतऽ निकलल छै कतऽ? बोरिया के सजा में मारतो तऽ बड़ नीक लगता। बाप ने मारल कऽ ए बाप रह कि कोई रह मौगी नहि ने सजा मारल में कऽ मारता। वएह मौगी कहि देलकै तऽ बस मौगी के बात तू निकल कतऽ चलि देने छै कतऽ कोन ठीन? पंजाब जाइ छै लुधियाना पलाय बोर्ड में काम करे। पंजाब बाप रे बाप लेकिन तोरो अजीब के बात छौ भैया गो। की करबै रे देह में खून नहीं छै कतौ कमा के खेबै। अच्छा कोनो बात नहीं छै सुन पंजाब जेबे करिए बुझलिए चल हमरा संग चल कनिक बैठ जे कहै छी तै नहीं छै बबुआ हमरा टाइम नहीं छै। आगो भागो टाइम है हम मान देबो टाइम 1 बजे के पहले गाड़ी। बोर्ड देबी कि डेली जीवी से हम न पर तोरा पुगा देबो तो बोलो सब टाइम नहीं छै टाइम नहीं छै मौगी कल केना ठुनकै छै लोग कहत रास्ता में की है। मौगी बात पर नहीं ठुनकै छियै रे। तऽ मौगिया जन्मेना छै हमरा। तऽ करा बात पर ठुनकै छै? बाप जे जन्म देलकै उ ये मारल के मौगी के सोझा मे तै बात के एहन लगल छै। तऽ की भेल बाप मारल के बड़का कलेजा से चराक चराक उठल गेल। हमरा तऽ सब ना बुढ़वा जाइ छै हमरा बाबू के पिनका दै छै हमरा सब ना मारे। तोरा तऽ बहु नहीं छौ तू कांच कुमार छी ने रे। बहु नहि छै हमरा बाप मारल के तऽ की करबै बाप के मारल भिड़ जेबै हम आ ओहि खातिर ठुनकल भिड़ जा चलि जेबै बाहरे घर छोड़ि एबे ने करबो आब जनरेटर। चल तऽ आब ठुनकै छै कथी लए तऽ? जाइते छियो बौआ कोमो छूटे छै अखनी। ए धिया पुता जी कानै छी तू हमहूँ छोड़ि देलियै खाता छोड़ि देलियै बोली बोला सुनो भैया ले जाइ छियौ। सुनो ने जाय जेबे करियो आब तू तऽ जानि कऽ चलिए जाइ छह आ तऽ कहै छै जेबै हम बाप पहले बोर्ड जेबै कतऽ जेबै नहि जेबै भेटबऽ कि नहि भेटबऽ आब चलो कनि एक घंटा उठने हेतै बैठबै तकर बाद अपन गाड़ी पकड़ा देबो तोरा चलि जा हमहूँ चलि जेबो संगे संग तोरा पकड़ा देबै हेतै ने। चल एहन के कहै छी तऽ खेल लेबै एगो आब जान के कहिया एबो आ नहि एबो। भैया अगर जे जेबो करिए ने काम बढ़िया हेतै तऽ फोन करिए हमरो लग। काम नीक पकड़ा हेतै ने हमरो घर फोन करबै तो चोटे चलि आबिहे। हमरो घर में कुत्ते बानर समझै छै सब। दुनू भाई रहबै ओठना मौज करबै रे। एक तो बुढ़वा करिया बुढ़वा जाइ छै अंधुन बाप के क्या जैसा कहि दै छै अंधुन मारै छै सब। दुआर पर कोई नहीं ने छौ। कोई नहि चबूतरा चल ने बैठ के खेलबै कनि काल आब कोई छेबे नहि करै छै तऽ कथी करबै आब तऽ जानि कऽ चलिए जेबै आब आशा टूटिए गेलै तोरा से तऽ। काम कर जखनी बढ़िया काम रहतै ने बुआ तोरा हम फोन करते रहबो सब दिन आज एक दाबि के फोन करबो। नहि भैया ए से ओहन हेतौ तऽ हमरा फोन छोड़ियो नहि करै लए नहि तऽ अगर तू छोड़ि देबऽ फोन तऽ बुझियो हमरा गाम में नहीं छै राम खलन भैया भाई झट ना झट ना कर टाइम नहीं छै हमरा पास। यो बुझला राम खलन भैया भाई हम दोसरा हमरा कोई नहीं छै गाम में से। कुर्सी लेने वही पर गद गदा के बैठबी। अभी बैठल बढ़िया हेतै। बहु लेकिन आइ जे छै ने भीतरी जेना टूटि गेल हमरा बाप के देखै छियौ ने ओकरा से मजबूत रहती तऽ हम बहुत बात करती अंगना। कक्को लेकिन सही में बड़ी तमसा। नहीं तऽ कह तऽ जवान बेटा के जै पटारे मारऽ लगतो तऽ एहन पानि नहि छै हमरो आरके रे। नहीं नहीं नहीं, लेकिन नहीं ओकरा भात नहि खाइ छियै। कहली की भैया ला छोड़। समझा देतै तऽ कोनो बाप के बात काटै छियै हम? मारैये ला भीड़ जाइ छै रे। नहीं बाबू छलै, आब की कोनो करबै? बात हेतौ ने चर्च ना हमर बहुरिये के साइड लए लेत। ले ने रे, कते तू अथी करै छी भए गप गेलै। करिते करिते टाइम देखी कत भए गेलै, भए गेलै भैया। बाप गो रे, तू तऽ पौने घंटा खा गेलही हमर रे। 15-20 मिनट रहल छै, देखी कते टाइम भए हे तऽ गाड़ी कथी टेंशन छै? हम नहि जेबै से गेल। हम ये के बजे के गाड़ी छै रे? गो भाई 1 बजे तू कर टेंशन। हां पुगा दिअ पड़तो हमरा। जनरेटर के पावर से जल्दी से बात बा, बुझला? जल्दी बा। ई नहि बुझल जे जनरेटर के पावर नहि छै। तोरा कतऽ जेबऽ ततऽ पुगा देबऽ। 4 बजे राति के, 4 बजे राति के आ दू चारि गुड़ खेला लेबन तऽ ठीक रहतै। आब जानि कऽ तऽ बुझलियै, आब सब ना तऽ कोइ छै नहि। ले ने, बाँट ने, की काटबै दही ने। बोलो भैया, तोरे बोल छै। स्टोरी भला मेरो लेख तऽ कते टाइम भए गेल। टाइम के भरोसा नहि ने कर। तू 8 बजे राति के गाड़ी पकड़ब। ताश सुर है जे खराब, ताश में बैठ गेलियै। मोबाइल मोबाइल से संगमे अखनी फोन मोबाइल के करबै। एतऽ देखी ने, 3 एतऽ गाड़ी घंटा वाला लेट एतै। भए गेलै, आब गाड़ी पकड़ेतै हमरा। फोन करबै के? तऽ जनरेटर। हाँ, हमर राम खेलन भैया जेतै बाहर, आबऽ गाड़ी लगा तऽ दुआर पर एतै, दुआर पे एतै। तू टाइम कथी देखै छ ए? ई कएटा तू आँच गंज मखनी बाँटि के देलही रे? 4टा गेल छ ने, तऽ बोलऽ ने, बोलबऽ तब ने। कते लेबऽ, कते बोलबऽ, बोलऽ ने, तोर बोल छ। अनेरे बकरी छोड़ि देने छै, छै ककरो कहबाल कोई? गरमा तऽ खाइए गेलै बिया के। देखी कएटा बकरी छै, देखियौ है कोई बकरी वाली के था एगा छी ने कोई के? जा दे बिया में पहिले जा दही, तब देखा दै छौ। अपना नहि आबै छै, छोड़ा दे, घुरि के आबै नहि। ओ जरि के खा गेल, आधा वाला गरमा खा गेलै। छै ककरो कोई कहे वाला? साफ खत्म आदमी सब छै, अनेरे छोड़ि दै छै बकरी के साफे। कोई ककरो कहे वाला नहि छै। ओ जरि के खा गेलै। हँ? लगै छै ने राम खेलन के आवाज रह। हाँ, हैया देख रो तोरी के। देखी बाबा, 50 टका तोरा दिए पड़तौ, झोल नहि। एते मारि खेला के बावजूद नहि, ओ बात नहि चलतो अबीर दा से चटक। अच्छा, गन पहिले कएटा गेलो पति? हाँ, ठीके छै पति, ठीके छै। झोल देने लगबैत ने। रहै छी तू। आब तू अपना में लेबी, हमरा में देने तू छी। गन न कएटा? 9टा पुरलो। वएह चटक नाटक में तऽ तू बेमानी करै छी हमरा। हम देखै छियै ने, बुझै छियै ने से तासे में है। 1 2 तू 3 सब दिन का झरिया। कहलकै जाइ छियै बहुरिया, ओकर ओते तंग केलकै तो पर भी देखी हटलै या अखनी धरि। है तेरी में तोरो के तऽ तोरा तऽ बाते नहि बुझै छी, बुझली ने? नहीं, लेकिन एकटा बात झोल बुझल राम लगबैत खेलन रहै। भैया, तू झोल लगबै, अखनी तू तोरा लगबै 50 झोल। टका अखनी तोरा लागि जेतौ। 50 टका लगतै। तू अब ताश के रंग देख लै छी, आब तो हमरा बेमानी करे लगै छी। ओ बेमान चटक नटक नहि कर हमरा से, कहि दै छौ। चला के कोन बात छै ये? चलाक छी तू, बेमानी कर लै छी। याबरी दर तोरो, बाप रे बाप। देखी, ई जनरेटरा कमाल छै, सब जनरेटरा कमाल छै। हमरा हिसाब से तू पैक क्या सब ई जनरेटरा कमाल छै, इएह एकरा नहि कम नहीं, तू बदल। नहीं बढ़ा सकबी। नहीं नहीं, पैक तऽ नहि करबो। अठा छो। बर्ता पकड़ायल छै। ले ले ले, तू देखा, देखा तऽ। हैं? देखा। देखा देबो। चलि गेली, चलि गेली गो। हे, चलि गेली, चलि चलि गेली। गेली तू। हैया देखी ने, हैया देखी। देखबी तब आर रे के खस। हैया देखी ने, तऽ छौ पावर तऽ लगा। या यका फलास रे। वहाँ ई पति खसबी, ई पति खसबी, ई पति, ई पति खसबी। अखनी तोरा तू ना अपना कमबै लए जाइ छी ना हमरा छोड़ा। रुक ना बाबू, रुक ना पहिले। रुकबै की, रुकबै की तोरा तऽ? ये ना कते पकड़ै छी हमरा सर गोरो चल। सुन ना, सुन ना। तू अपना कमबै की? तू अपना कमबै की? रुक ना बात। नहीं, तू छोड़ा के तोरा तो कमबै। बताइए ना, मर गया तो। रुक ना बात। बाप का हमारा बेटा है, बाप का तो की सुने ने के छी? यहाँ करने को खेला गो। यहाँ करने एगो कहै छै गोर लागै छै, सुन बात को। तोरा न बहुरिया छौ हम कतौ आ जाने। न माय बाप तोरा किछो कहै छौ। राम खेलन भैया, कतौ न जाए यहाँ पर हमरा। नहि, तोरा बहुरिया छौ, एकरा छै ने। यहाँ करके यहाँ पर ताश खेलल बैठ गेल, कतौ जाइत रहम। कहले भैया गो, तू जो हमरा जाइत छै खेला दे, पानि देने रहियै। जहिना अपना नहि कमबै छी अरे तहिना तू साला ओकरा नहि झूठ कमबै। बाजै छी। पला अथी में पोखरि में पानि देने रहियै नमाज वाला। हमे कहले ताश खेले ला। तू कहले चल ताश खेलबो कतौ। तुरन्ते झूठ बाजै छी, सब के झूठ बाजै छी से बोल? अखने हमरा देखी, हमरा राम के झूठ बाजै छी? हमरा मार के तऽ बुझल। के झूठ बाजै छी? के झूठ बाजै छी? जल्दी बोल, जल्दी बस। माले नहि पेट हमर भरल काम नहीं छै कान को गोर लागे ए हमर काम नहीं छै कोई राम कलम भैया काम ककर काम राम कलम जाला तोरा तऽ अंडा के अखन नहीं है लाग मा अखन त लाग भैया ना लग म अतऽ जा ना ओता ओता कर सुपत गप छप से ना तू तू छोड़ ने कहै छियौ कहीं सुपत गप ए, सुन, सुन। सुपत गप ए, ए डर अब हम कान पकड़ के जो हमर काम नहीं छै गोर अरे, लागे। अग्नि टाइम। एकरे तोरा काम सरियो छौ। कते टाइम छौ अग्नि कहाँ भेल बेसी टाइम कतऽ निकल के कतऽ ने जेबै ये हमरा फुसिया के 4 बजे छै 4 बजे छै क्या बजे रहो गाड़ी तोरा क्या बजे रहो गाड़ी 1 बजे तऽ एखनी कते है से कहलकै को तऽ हमरा एक बजे हमरा गाड़ी पकड़ऽ पड़तै कहलकै कतौ ने जेबै हम। तो हाँ तू ई कहलकै गो अलगे अलगे के बची अतः चार अग्नि जमान गोटे छी अतः 3 नंबर पर तोरा पता रह मरी गेल हम पानि दे कल हम अपन मोटरसाइकिल पर ना जेबो टाइम ही देना रहे नहि गो गोर लागै छै, 11.30 हमर काम बजे नहि छै, के हमर काम नहि छै यार सिटी जे छूट गेलै 11:30 बजे के टाइम देना रहे ये ले एकरा ने 1 बुझना बजे चाही 1:30 गो। बजे ए की छी आँय? हम चल, बैठल चल। रही हमरा कोन चल मतलब काल्हि पठेबो तोरा चल चल ना ताकै छी की तू अते तू अते ना तोरा के कहबाल छौ ओना ओना कह दे चल जा ना जा ना तोरा देख। चल ना की तू नटा पटा पोछे अंगना चल ना कमबै ले तोरा हेबे ने कोना गेला बिलकुल वाली जना पटुआ के छोड़बै छै तहिना भरि पड़ा एलही ने मारते की करबो तोरा मन के शांति भेटे तोरा करबो की से कह ना पहिले हैया देखो ना गेला पठेला तऽ गेला हैया देखो ना ओहि जनरेटर से ताश खेले ताश खेलै छलै फेर। गाड़ियो के जे भाड़ा देने रहे सेहो बुड़ि गेलै गाड़ी खुगि गेलै एके बजे 1000 टका बुरा देलकै एके बजे गाड़ी खुगि गेलै 4 अरे बजे एकरा राख ना ओ तऽ गरमा खेत गेलियै तब ने देखलियै हम पंजाब जाइ छलियै पंजाब फुट्टा कोई का ठीक है ठीक है तऽ कहै छौ पैसा लिखल छै बाढ़ि आना दही ने तोरा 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 हाथ वाला हाथ कथी छै जनरेटर के बाऊ छी हम बाऊ राति दिन खाना जा ठीक है तऽ कहै छौ राति दिन खाना जाइ ना रहना बाप तो एक ना तोरा हाला कर ना कौन बाप का हाला कर बाप का हाला कर जल्दी बोल जल्दी बोल कथी छै चमड़ा दे तोरा छोड़ा दे दर्शक महान बाप सब सबके कल जोड़ के प्रणाम करै छियौ बड़ी मन से करै छियौ प्रणाम यानी देश विदेश नहि जेबी कमबै लए तऽ एना मौगी से या बाप से मारि गारि सुनैत रहियै समाज सबके प्रणाम कए के कहै छियौ 2 टका कमेबी तऽ दुनियामे अगाड़ी बढ़बी ने तऽ हमरे जकाँ मारि खा के बढ़बै रहियै। आ हमरे जकाँ घरवाला के अहाँ सब हाथ नहि उठेबै बुझलियै कि नहि बल हम एतबीटा गलती केलियै एकरा सुधारैके लागि हाथ उठेलियै बुझलियै अहाँ सब नहि हाथ उठायब घरवाला पति परमेश्वर होइ छै की धन्यवाद। जाबे सुधरतै नहि ताबे ई बुझतै केना और लोग बुझतै केना एकरा डॉक्टर लए जेबै तभी गजा छोड़ दिया। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।